इंदलदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइ के दिन बनल हमरा साथ आइ के दिन सुंदर सन मैथिली में गीत हम आबि लऽ आबि गेल छी, जेकि तारीफ हमरे तारीफ अहाँ कमेंट में करबै। और सुंदर सन गीत, बहुत बढ़िया गीत, जेकि मार्केट में अखन ई म्यूजिक बढ़िया चलि रहल अछि, वएह म्यूजिक लऽ कऽ हम आबि गेल छी। और बढ़िया गीत अछि, जेकि बहुत सुंदर गीत अछि। और अहाँ सब एहि चैनल पर नया छी, जरूर सब्सक्राइब करब और जाके प्रोफाइल चेक कऽ सकै छी और ओतऽसँ अहाँ चेक कऽ कऽ गाना लऽ सकै छी। बहुत बढ़िआँ बढ़िआँ गाना यूट्यूबपर हम अपलोड कयने छी। और चलू, जे भाइ लोग बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करैत भाइ लोगके नाम लऽ लै छी, जेकि दिलसँ हमरा सपोर्ट करैए। एना छै, देखियौ, सबसँ अछि अहाँके एक नम्बर पर अहाँके कृष्ण निरंजन। कृष्ण निरंजन कहै छथिन कि हाँ भाई बनाइए वीडियो। और कृष्ण निरंजन जीके कहै छी कि जे भाई वीडियो शूट भऽ रहल है और सपोर्ट भी अहाँ सब कऽ रहल छी। और दोसर नंबरमे अछि अहाँके अमरजीत यादव। अमरजीत यादव कहै छथिन लव यू सर। तो वीडियो दिलसँ धन्यवाद अमरजीत भाई कि सपोर्ट करै छी। और तीसरा नंबर पर अछि अहाँके महेश मंजिल। महेश मंजिल कहै छथिन कि गजब का सॉन्ग भाई। तो गजब का सॉन्ग है महेश मंजिल भाई जी, और आप सपोर्ट करते हैं, दिल से धन्यवाद और लव यू। और चारिम नंबर में है माँ भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिंगीवान बाजार सुपौल से। तो भाई लोग कमेंट करते हैं, दिल से धन्यवाद। और पाँचवा नंबर में है लोचन बिहारी। लोचन बिहारी कहै छथिन कि सुपर हिट सॉन्ग इंदल भाई जी। तो लोचन बिहारी से दिल से धन्यवाद कि सपोर्ट करैए। और छठा नंबर में अहाँके पी के रिकॉर्डिंग स्टूडियो, वो भाई जी कहै छथिन कि हाँ बनाइए वीडियो। तो भाई जी शूट चालू है, आप लोग का सपोर्ट के करते हैं, इसके लिए दिल से धन्यवाद। और सातवां नंबर पे है मैथिली स्टार दुर्गेश बेदर्दी। वो भाई जी कहै छथिन बहुत बढ़िया और दिल से धन्यवाद दुर्गेश बेदर्दी के, जेकि सपोर्ट करैए। और चलू अगिला मैटर पर। एहि प्रकार छै मैटर, बहुत सुंदर सन देख लियौ। देखियौ एहि प्रकार छै मैटर। अपने छै छौड़ी तऽ अठमा फेल, अठमा फेल नहि नौमा मे गेल। अपने छै छौड़ी तऽ अठमा फेल, अठमा फेल नहि नौमा मे गेल। बड़ बीए होवाला खोजै छै, अपने के हीरोइन समझै छै। बड़ बीए होवाला खोजै छै, अपने के हीरोइन समझै छै। अपने छै छौड़ी हौ अठमा फेल, अठमा फेल नहि नौमा मे गेल। बड़ बीए होवाला खोजै छै, अपने के हीरोइन समझै छै। उम्मीद अछि कि वीडियो अहाँके बहुत पसंद लागल हेबे और गाना भी बहुत बढ़िया। और उम्मीद है हमरा कि अहाँ सब जरूर कमेंट केने हेबे और लाइक भी केने हेबे और एनाहिते सपोर्ट करैत रहू। और छोट भाई के अहाँ सब सपोर्ट करियौ और हमहूँ अहाँके सपोर्ट करिते आबि रहल छी, दिल से वीडियो देखै छी, एहिके लिए धन्यवाद। लव यू ऑल फ्रेंड के कि सपोर्ट करै छी अहाँ सब। और जे हम वीडियो कहने छी, नेक्स्ट वीडियोमे कहने छलहुँ कि एकटा वीडियो हम शूट करब, जेकि सुबह 5 बजे और शामके 5 बजे 2 टाइमके वीडियो दिनमे अपलोड हैत, कियाकि ओकर शूट तैयारी चलि रहल छै। चलू एनाहिते हमरा प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू अहाँ सब और नया नया मैटर सुनैत रहू। अगर ई गीत अगर केओ भाई सब लोग अगर चाही तऽ कॉन्टेक्ट कऽ सकै छी, गीत लऽ सकै छी। फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद। ऑल फ्रेंड लव यू।